नमस्कार मिथिलावासी। आइ फेर अहाँ सबके नया जगह के तरफ लऽ चलै छी, जेकि राजनगर के नाम किछु लोग जानैत हेबै, जे नहि जानैत हेबै से आइ जानि जियौ। हम आइ अहाँ सबके लऽ चलै छी राजनगर घूमऽ के लेल। चलू चलै छी आइ राजनगर में, देखबै छी की सब छै से देखायब सब किछु। चलू चलै छी, एखन हम घरसँ निकललहुँ हेँ, जाइ छी मधुबनी रेलवे जंक्शन पर, ओतऽ ट्रेन पकड़बै, ट्रेनसँ जेबै राजनगर, तकर बाद फेर देखायब सब किछु। चलू फेर रास्तामे देखबै छी, ट्रेनमे जेबै, ट्रेनसँ सब सब किछु देखायब, तकर बाद फेर पहुँचलाके बाद सब चीज देखायब, घुमायब फिरायब सब किछु। एक नंबर जगह छै राजनगर घूमऽवला जगह। तब चलै छी घूमऽ लए। हँ तऽ आबि गेल छी हम मधुबनी स्टेशनमे, आबि कऽ ट्रेनमे बैस चुकल छी हावड़ा एक्सप्रेसमे, जे जयनगर तक जेतै ताहिमे आबि कऽ बैस चुकल छी। आब किछु दूरमे किछु देरमे गाड़ी खुजत, तकर बाद निकलब अहाँके राजनगरके लेल। चलू राजनगर चलै छी, ट्रेनमे बैस चुकल छी। बड़ा शानदार नजारा छै, ट्रेन पूरा खाली छै एखन। चलू चलै छी। राजनगर आबि चुकल छी। राजनगर अब चलब अहाँ सबके घुमाबऽ। चलू। एखन हमसब राजनगर आबि चुकल छी। यह सामने देखैत हेबै राजभवन। अब एहिके अन्दर लऽ चलब अहाँ सबके, पूरा अन्दर तऽ पूरा घुमायब, कतऽ कतऽ की छै सब किछु देखायब। अब अन्दर जाकऽ देखै छियै, अन्दर बहुत किछु भेटतै, बहुत किछु। अन्दर जाकऽ लऽ चलै छी अहाँ सबके। एखन बाहरके दृश्य छै ई। अन्दर चलै छी, अन्दर देखबै छी अहाँ सबके, बहुत बढ़िआँ नजारा छै। अन्दरो एहिसँ बेसी बढ़िआँ छै देखायत अहाँके। चलू चलै छी, अन्दर चलै छी। देख रहल छी नजारा, शानदार नजारा छै। चलू चलै छी आगाँ, सब किछु देखबै छी। देखै छी शानदार महल, बहुत पुराना महल छै। छी शानदार पूरा ग्राउंड, बहुत भारी महल छै। अन्दर एखन नहि गेलहुँ हेँ, एखन बाहरके दृश्य देखा रहल छी। ग्राउंड लेवल अइ, देखै छियै बहुत बड़का ग्राउंड। महल जे अछि बहुत भारी महल छै। गेट, एहि गेटसँ घुसै छी, एहि गेटसँ चलि रहल छी अन्दर। अन्दर जाकऽ अन्दर देखै छथि महल सब, अन्दरो फेर जाइ छी, सबकिछु देखायब। देखै छी शानदार महल, बहुत पुराना महल छै, लेकिन देखियौ कते नजारा सुन्दर छै, जबरदस्त। बहुत पुरान महल छै, लेकिन ई देखै छियै एखनो देखै छियै केहन सुन्दर लागि रहल छै, पूरा सजल छै। देखै छी बहुत लोग आयल छथि घूमऽ लेल, बहुत लोग सब घूमि रहल छथि। अन्दरो जेबै, एखन बाहरके दृश्य छै ई सब। अन्दर जेबै, धीरे धीरे अन्दर जा रहल छी, अन्दरके दृश्य सब देखायब। देखै छियै पूरा दृश्य शानदार नजर सब छै। अन्दर गेलाके बाद फेर देखै छी की सब छै। हमहूँ पहिले बेर एलहुँ हेँ। चलू चलै छी अंदर। सामने देखैत हेबै। सामने जे मूर्ति देखाइत हैत से कते सुंदर ई अंदर में मूर्ति छै। देखैत हेबै ने, बहुत सुंदर सुंदर महल छै, महल के चारू साइड। जबरदस्त बनल छै। बहुत सुंदर लागि रहल अछि, देखैत हेबै सुंदर भवन छै, जबरदस्त छै सीन सब देखैत हेबै, अंदर के सीन छै ई सब सबटा। हाँ, शानदार नजारा सब छै, बहुत लोग सब आयल छथि घूमय लेल। शानदार भवन देखैत हेबै, देखेलहुँ हेँ अंदर के दृश्य कि बाहर के एते भारी महल छै, देखैत हेबै बहुत पुरान महल छै, लेकिन देखैत हेबै शानदार जबरदस्त एखन केहन सुंदर लागि रहल छै। कोई टाइम नहि बनल है जे एखन तक एकदम शानदार लागि रहल है, देखैत हेबै बहुत लोग सब आयल छथि घूमय लेल, आदमी सब रहल छै चारू कात। हमहूँ एलहुँ हेँ पहिले बेर से देखैत हेबै एकदम बढ़िआँ शानदार दृश्य। और सब किछु देख, और बहुत किछु देखायब, बहुत किछु छै अंदर। चलू चलै छी। सुन्दर सुन्दर जगह सब छै, चलू देखबै छी, बहुत किछु छै अंदर में। एखन तऽ कनि कनि के देखेलहुँ हेँ, और अभी एखन बहुत किछु सब छै। चलू चलै छी, देखबै छी। देखते मंदिर बहुत सुंदर मंदिर छै, अंदर एखन अलाउड नहि छै, तैं अंदर नहि जा सकै छी, बाहर देखा रहल छी। एखन रोक लागल छै, ताहि दुआरे के अंदर नहि जायब। शानदार मंदिर देखैत हेबै। और देखबै छी बोट बाइकिंग वाला, बहुत चीज छै, बहुत सुंदर नजारा छै, देखैत हेबै एकदम पूरा शानदार लगै छै। लोग सब चारू कात सब बोटिंग वाला देखैत हेबै, सुंदर। ई देखै छी नदी जाहिमे बोटिंग करायल जाइ छै, जिनका बोटिंग करे के होइ छै बोटिंग सेहो करायल जाइ छै। देखै छी सामने नाव सेहो राखल गेल छै, एने बोटिंग करायल जाइ छै। एखन नहि कियो छै तैरैत, एखन बंद अछि। सुन्दर एखन लोक सब जहाँ तक एखन नहि कतौ के देखैत हैत, एखन लोक नहि छै। नाव राखल छै, जिनका बोटिंग करे के हेतनि से आबि कऽ बोटिंग कऽ सकै छथि, ताहिके लेल राखल छै तऽ नाव के सेवा छै एतऽ। घूमऽ के लेल बहुत सुन्दर जगह छै, बड़ नीक जगह छै, घुमलियै देखने हेबै बहुत किछु, बहुत महल सब देखलियै, इएह सब चीज छै, सुन्दर नजारा सब छै, पोखरि छै, एहिमे लोग हेलै, एहिमे लोग बोटिंग सेहो करायल जाइ छै। और एतऽ महल सबके बेसी प्रसिद्ध छै, देखै छियै बहुत महल सब छै, शानदार महल सब छै, लोग घूमऽ लए आबै छै, घूमऽ के लेल बहुत जगह, बहुत बढ़िआँ जगह छै ई सब। एतऽ एबै तऽ बहुत नीक लागत, तऽ जिनका आबऽके हुए से आबि सकै छी। हमहूँ एहि बेर पहिले बेर एलहुँ हेँ।